बाबू साहेब चौधरी हिनकर जन्म भेल छलनि 27/8/1916 ईस्वी। मिथिलाक माटि 101 पुत्रके जन्म देलक अछि जे अपन व्यक्तिगत प्रयाससँ, अपन त्याग, अपन संघर्ष, अपन जुनून आ जिदसँ मिथिला मैथिलीमे अभियानमे अपन नाम स्वर्णाक्षरमे लिखा गेल छथि। एहने एक गोट विभूति छथि बाबू साहेब चौधरी। हिनक जन्म अरेवार नानपुर मूलक ब्राह्मण परिवारमे दरभंगा जिलाक दुलारपुर गाममे 27/8/1916 ईस्वीके भेल छलनि। मात्र नौमा कक्षा धरि पढ़ल बाबू साहेब चौधरी विशुद्ध मातृभाषा अभियानी छलाह। प्रखर स्पष्टवादी, कट्टर मातृभाषा अनुरागी बाबू साहेब 1943 ईस्वीमे रोजगार हेतु कलकत्ता पहुँचलाह, जतय ओ प्रायः 50 वर्ष रहलाह। बस एसोसिएशनमे सुपरवाइजरके नौकरी करैत सर्वप्रथम मिथिला आर्ट प्रेसके स्थापना केलनि। मिथिला आर्ट प्रेस के द्वारा ओ नव नव लेखकक कविता संग्रह, कथा संग्रह, नाटक आदिके छापि छापि कऽ मैथिलीके प्रचार करैत छलाह। 1950 ईस्वीसँ ओ मैथिली अभियानमे आकण्ठ डूबि गेलाह। 1951 ईस्वीमे ओ अखिल भारतीय मिथिला संघ नामक संस्थाके स्थापना केलाह, जे दिल्लीमे एखन वर्तमानमे कार्यरत छै संस्था। ओ 1951 ईस्वीमे कलकत्तामे स्थापना केने छलाह। अखिल भारतीय लेखक संघमे मैथिलीके स्थान दियाबैमे हिनकर भूमिका बहुत महत्वपूर्ण छल। पहिल बेर हिनके प्रयाससँ डॉक्टर लक्ष्मण झाके 3 मिनटके अवसर भेटल छलनि हेँ मिथिला राज्य पर डॉक्टर जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूके सामनेमे व्याख्यान देबाक, ताहिमे हिनकर अतुलनीय योगदान छलनि। तकर बाद साहित्य अकादमीमे मैथिलीके स्थान दियाबऽके लेल ई एकटा पोस्टकार्ड अभियान चलेने छलाह आओर गाम गामसँ जे छै से लाखक संख्यामे पोस्टकार्ड साहित्य अकादमी पहुँचल छलै, जकर परिणाम ई भेलै जे साहित्य अकादमीमे मैथिली अयली। मैथिलीके एकटा प्रदर्शनी 1964-65 ईस्वीके लगी डॉक्टर जयकान्त बाबू लगौने छलाह दिल्लीमे, राजधानीमे, पहिल प्रदर्शनी मैथिली पोथीके, जाहिमे हिनकर सहयोग सेहो अतुलनीय छलनि। जखन साहित्य अकादमीमे मैथिली आबि गेली तकर बाद ठाम ठाम प्रदर्शन आयोजन आदिके नेतृत्व करैत रहला आओर अकादमीमे स्थान भेटलाके बाद ओ शान्त नहि भेला। एकर अलावा ओ अष्टम अनुसूचीमे मैथिली कोना औतै एहि विषयमे लागि गेला। बिहार लोक सेवा आयोगमे ऐच्छिक विषयके रूपमे कोना हेतै एहि सब प्रयासमे लागि गेला। दरभंगा रेडियो स्टेशनके स्थापना कोना हेतै, ओहिमे मैथिलीके कार्यक्रम अधिकसँ अधिक कोना हेतै, पटनाके रेडियो स्टेशनसँ मैथिलीके कार्यक्रम कोना होइ, मतलब ई बहुत बढ़िआँ जकाँ मात्र आओर मात्र मातृभाषाके सेवामे लागल रहला आओर आजीवन प्रयासशील रहला। मैथिली भाषाके उत्थान लेल समर्पित बाबू साहेब अपन प्रेस अनेकानेक पोथी तऽ प्रकाशित करबे केलनि, सङ्गहि लेखनीमे सेहो ई अपन हाथ अजमेलनि आओर हिनकर एकटा अति प्रसिद्ध नाटक कुहेस प्रकाशित भेल छनि। एकर अलावा अछिंजल, चाणक्य आदिके रचना ई सेहो कयने छलाह। आजीवन मिथिला मैथिलीके लेल समर्पित बाबू साहेब चौधरी 21/8/1998 ईस्वीके एहि नश्वर संसारके त्यागि पुण्यलोकके अनन्त यात्रापर निकलि गेलाह। धन्यवाद।